कनी तोर आइ हम झाड़ पर झाड़ हम छछा दै छियो। पकड़ा जाता है। भाई काम लट लट करबे तू रुक। हे पकड़ू ना, पकड़ू ना। हे, कैला। ये पकड़ू ना। हे। पकड़ गई छै। हे रुक जा, हे हे रुक जा। दू भाई गए गए गए। छछा दै छै कनी। लाओ ना। भाई रुक जा, रुक ना। छोड़ू ना एकरा। कथी भेलै, कथी भेलै? बहार कहलियै या हाँ। लसकी हमरा गाय पर के भाई गेल। ये मार मार चार मार। अरे आ तू बाप भौजी के मार। बात करै छ। ये ना खसाउ ये निकल के नहीं तो मोरी पर पकड़ के पकड़ के पकड़ के मार। सब मार। ओ बाप तो करनी है हनुमान साहब वाला मार तो नहीं बोल फिर। दे चप्पल में गुम लगा के मुंह में कोई दे। चप्पल चप्पल कोई दियो एगो टहल नहीं कर सकते मांगना। मन मन मुहे मुहे खाली भय लगना ये टोर घूम के खाली कथि कह दिया आगे? बोल बे कोच दो हाथ दे हम से कह दे छियो। बोले से खाली मन मन हम चिने को मन न न। उठो कहलू तो उठो। गे- गे- नहीं तो उठा ना हम ले। सरिया तो वही हम फिर हम न फिर मार फुर दिए बे। उठा चल। चल चल। चल घरे लौट छिलका ले आ भर टोल घूमत रहे। चप्पल चल नहीं तो राखी। गए गए चप्पल चप्पल चल दे। घरे तू तोर पहिन के तो बसै न छी न मुरी पर चढ़ा के तोर। नहीं हम कहाँ बसै न छियै, हम तो तोरे पाटले चलू। मार सार के मार मार बे मार। हमर पाटले छे तो। हाँ। चल देखे तो बहन केना करियो धंधा कथी कर लगते न करियो। चल घरे मार पहिले न, बतबै छी। मार के मुंह आते न। कथी बजै छियै? हम केकरो झगड़ा तगड़ा लगा के नहीं आयल छी, बुझली कि ना? हम अपना ससुरा में चलि आयल छी। बेटी सब अपने हम बड़ा कर्मी है, झूठे के हमरा के हम झगड़ा लगा देलियै। लो लो काबू में अब नहीं है। रख फोन। तो कथी भेल कले ना हुकरै छी? ये भौजी छोटका भैया छोटकी भौजी हमरा बहुते मार मारलक। मारलक कैला कथी गलती फेरो क देलियै ग से? भौजी हम कोनो गलती नहीं कैलियै। छोटकी भौजी कल के अंगना बाहर एला, हम कहले भैया के खा लेब, ओहि ला हमरा मारल किया। त मुंह तक ला फाटल से भैखौ की कह देलियै डायरेक्ट। है हम कुछो नहीं कैलियै, भैया मार के भी चले भौजी से, भैया के चले मारो सार बेटी के। अर्जुन कहै छलै मार सार बेटी के। हाँ उहे मार के आयल के उहे पकड़ल के हम नहीं पकड़ दै छलियै। आइए त ई बढ़िया बात अहाँ के बुझाई है? आइ बोह मार छलै त साई के समझाबा चाहे हमरा बहन के अकेला मारै छै। नहीं कल के काम त की भगल तू सब कैला छी से कहती कि नहीं? से कुछो नहीं कहै छलै, कहै छलै मार आ उहो मारी छलै दुनू कोई मिल के। अच्छा ठीक है भैया आबै है ना त हम भैया के कहै छी जाओ अहाँ गेट लगा लूगा घर में बैठूगा जाओ। ओकरा दुनू प्राणी के कनिका बेसी चर्बी बढ़ि गेल ही धिया पुता के त कोन लोक मारल कैया। काम कतऽ गेलै? गेलै कतऽ? लटकी कतऽ चलि बोलिए गेलै? गेल तुरन्त। नहीं घर नहीं लिया नहीं आयल ग के के कोन तिल बिकनी घर में से? हाँ तिल बिकनी नहीं आयल ग घरे। कथी भेलै से? ये घर नहीं हमरा बुझाइ ओनरे कतौ घर, हमरा अभी मन ठंडा नहीं भेल ओइसो दिन के आर मारबी हम। चल त खोजै छी। चल न त। चल त। सौतिन गजा यार खोज एकरा धूप आरती देखा के घर में बैठा के रोकती, दोसर के बेटी के मारती त एकरा लोग छोड़ देती। जर खसु धक एकटा हमर कोई फुटा कत गेलै नहीं गेलै से था पता नहीं है के खोज के लाबऽ पड़तै। माई है हमरा मर्दबा के देखलिए या? हाँ है देखलियो ह डमरू घरे भाषण ठोकले ह। देखियो त ओकरा घरे उ भाषण करही आ हमरा ननद के ताबे छोटकी आ अर्जुन मिल के पीट देलकी खून से। आई हे उ ननद के पिटल के या? हाँ दुनू प्राणी मिल के मारल के या कहाँ दना बुझलिए? अब हम कथी करिए आई हम जब ओकरा दुनू जरे करा लड़ लगी खम खम करत रही सुखल की। ई त ह त सुखल की मांस त देह में हेबे केले आ ओकरा छुच्चे कुट कुट के हे? पीटे। हक में छले सौतिन के जाबे नहीं मारबे तबे हमर कलेजा ठंडा भेल नहीं होतै से सब बात छले। हम कहले घर में नहीं आ घर में नुका के धइने छी आ भेटती कोई फुटा तब ने ल जेबी घरे। जा रूपचनमा के कहगो दुनू के उ साइन क के देखती ने तब ओकरा दिमाग खुलतै। हाँ तब मर्दबे जानते हम नहीं लगली ओकरा दुनू से मुंह मुंह लागू का थुथुर कुतुर सब है दुनू। हे क ओकरा सन के चढ़े छौ त ओकरा मुंह कैला लगा तोरो पिटतो। जा छी बोलाबी छी मर्दबे के उहे जानती भाई जा, जा, जा। के। हाँ, जा। जत्ता जाइ छै तत्ता सन सन करै छै मारि करला। ओ डमरू हो ओ करेंट लागि गेल घर में हो। नहीं कहना कथी कहै छै? अरे निकला मर जा। कथी कहै छै? कहलियै गा अब अर्जुनमा के बियाह करे दिलियै। हाँ से तऽ करली। आब हमरा बहिन के लागी टेंशन है। हमरा कतौ बढ़िया घर खोज दा, हमरा बहिन के लागी हमरा टेंशन दूर कर दा। हमरा ई टेंशन से ना हम देश विदेश नहीं जाइ छी, हम बुझै छी कते कर्जा होते नहीं होते, साल वही टेंशन में हम बुआइ छी खाली। ए तऽ बहिन के बियाह कऽ के तब जेबही बाहर। तब हम कहलिए जीती आ कमैत कैस का तकर बाद घर बैठती की। अच्छा ठीक है, एगो लड़का हमरा नजर में है बुझलिए, ओकरा से भाँज लगेबो होती तऽ। है, भाँज लगाबो। हम चाहे छी जे लगै त लऽ कऽ हम छुटकारा पाली। शादी विवाह हमरा दिमाग में कीड़ा बनि गेल की। एकटा अर्जुन में के बियाह के लिए पेरा गेलियै हम ओहिमे की। ए, कम खर्चा होय। ये कनिया एलू। ओइला कथी करै छियै? कथी भेल? चलू ना अंजलि के मार पीट के एक कऽ देने है के दुनू परानी। के? अर्जुन मार अर्जुन के बहू। देख त देख त। जो देखी देखी। चल, कैला मारलकै या? के है? कैला मारलकै या? बाहर लके नहीं त लगी खून से मारने है के हुके रुके का कनी आ तयो सुट्टी पुराली खोजी मारबे त बल करे त ठंडा होती। ए जो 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 देखी देख त देख त देख त केना सन सन करे ई आ काल के मौगी। ओइला एक भाषण करै छै घर में नहीं रहो कोई मर्द। चलू ना चल। आई लची यार पागल भ गेल अर्जुन अर्जुन के घर वाली। ई सब सार सब कमा के की बे बुढ़वा कमाइल पर सार सब फद उड़बे पागल सब। कतऽ हमर बहिन? ये कतऽ छियै? बहिन अरे केना नुकाइ छै तू? कथी केना नुकाइ? ये कोई बेर कहू पूछी ना बहिन से ई सब ने बाहर लके तै लागी। हाँ, गाय। नहीं त। हाँ भौजी मरल की छोटकी भौजी नहीं बाहर ली तैला। अर्जुन में मारलक हुआ? हाँ। कल अर्जुन में मारलक हुआ? वो कहत रहले काम नहीं करबे त ओला मरल की। तो तोरा हाथ में कथी हौ? घुंघरू मारल हौ। तोरा नहीं भेलो पीटल? आइ हो भैया, भैया के हम केना मारबे? भौजी पर केना हाथ उठाबे? केनो है तब हमरा से बड़का ही ने। आहा बढ़िया केले बढ़िया केले, तोरा में संस्कार हो। ई सार सब में कथी लागल है क्या नहीं गेलिए? संस्कारहीन बाल बच्चा सब है सुक्तियापुर वाली। अर्जुन वो संस्कार सिर्फ हमरा में अहाँ में आ ओकरा में। संस्कार खोज के तोरा बहिन के राख। दूटा बात कहियो ग। बात कबाय सार के हम हाथ कटबाय। आ कहबै तोहर बहू सब काम करते नहीं करते हमर बहिन। चलू चलू। नहीं करते की हमर बहिन कथी नौकर है गा? तू सब आयल छे, तू सब करबे धरबे मौगी मेहर। सार पोती कतऽ गेली कतऽ गेली? चलू ना हाली। जर खसल जा हम घुंघरू भागल हबे। कथी झटकार के चलू? देखै छी कतौ। तोरा कथी झटकार के चले लागी? बजर खस बरले कोरही कतौ नजर आबै ना। एना के मारै छै हम नहीं जब खोज जो। कोर फुट्टा सब भी तोरे पछाड़ देबो हम अगर नहीं भेटलु त। चल चुप जा। त जाइ छी सार के बेटी। हां त चल। ये तो डेग नहीं चली छी आ दू मुंह के मार दै छै से। वो नहीं जाइ छी तेला मारै छियौ। जाइ त खोज के ला बन के जल्दी नहीं त टंगा देबो। चलू ना हाली। चली त छी। चलै चल न तोरा कथी पायल बांधले छ गोर में कि घुंघरू? आइ कोरही बांधले छ। रे रे अरे का तू भाई के मार लिया? का तू मार लिया? चुप तू। काला चुप हो। नहीं तो हम घी टार देबो तोरा हम। हां के हम के केला घी टार देतै? समझले कि नहीं बोकटे भगिन के के छमकै है? हम छमकै छी कि छमकै मौगी लेखा? ए हमरा पर बेसी तेवर नहीं देखाओ बुझला, नहीं तो भूल देबा तू कनिया छा। भैया हमर कोनो गलती नहीं है, इस सार के बेटी के चलते मार दिली हम बहन के। उ जे जे तू घर के मलकान हो मलकान उ घर के है कहता। तोरे हम साइड तोरे सार हम गर्दन मुसड़ देबू। आप नहीं मलकान हो घर के? नहीं। मलकान हां नहीं। कथी मलकान? मलकान कथी बहिन इनकर मलकान है। ए देखै छ अखन हम चपलिया देब। हां कुछ भाई ठीक बात नहीं होता है। हां त कथी सार के हमरा बोलतै? नहीं नहीं इनके ला बस अभी बहिन के जवान भ गेलै, काम धंधा नहीं करते त ससुरा में जाते तो ओने बास होता है। है केना बास करते नहीं करते तू अगर कथी छ टीचर आय गुरु छ गुरु ज्ञान दे छ तू। बहुआ बेसी आइ बसते तो सार के बेटियो मारल जाते हो दादा। यही चल खोजे छी। कता कता खोजे? केकरा खोजा? गांव में घूमैत रहतै में। देख सर तोरा हम उल्टा टंगबो से बात बुझले, नहीं त बहू के हटैत ले। कथी छुआए वाला नहीं तो तोरा हम कन पट्टा ढीला कर देती हम। घर के बर्तन भरा करते करते हमरा गाला लागल हबे। पाई छुई समझाबी ना सर, समझा ना समझा नहीं सर हम ढोल बजा देबो हम ढोल। भैया देखिन ई ठीक काम नहीं करे। मार मार सार बेटी मार के ले तू हमरा। सर जाले ने ओकरा पानि चढ़लो ताले ने सर हमर मन ठंडा हो तो से बात बुझले। भैया हम पानि चढ़ा के छोड़ब। हम तीर देबे ढौआ लेकिन मार मार। सार के बेटी सब पेट पोसायल है। हमर बहिन काच कुमारा अखनी हम रिश्ता के कता कता बात घुमाबै छी आ ई सब हमरा बहिन के डेंगवाबैया सार हम छोड़बौ भैया के मारतै तऽ मारते नहीं तऽ पूजा करते ओकरा आय हमर घर ला सही के साथ दे बुझलियै गलत के सपोर्ट कहियो नहीं करी अहाँ के बिना सेतिये में मार लगल कि नहीं कोन बड़का बात छलियै नहीं तो हमरा चलते झगड़ा होती नहीं तो हमरा नहीं निक लगे गई सौतीन तऽ कला लिया हमरा सुनबा लागी आय मने में राख ली ते हमर साथ थोड़े जेते लड़े लागी अर्जुन माजरे हमने सोचली कि भैया और मार करते आय सुन गा देली मार करवा देली अब अहाँ चिकन के बने छियै हमरो घर वाला के मार पीट होती देने कहू दुनू प्राणी तब अरे ये दीदी ये बचा लियो दीदी ये ये दीदी ये बचा लियो ये कहीं नहीं मारने चला यार पे लाठी बरसा दीदी हट गया हट भाई हट ये का चुरु रुक जने तन करेंट फाड़ देबाओ ये दीदी ये दीदी बचा लो ना केन का ये ये नहीं देखे मार रही हो लुया लुया अर्जुन ये धो के नहीं पकड़ू ना के कहीं ना हमरा पे लाठी बरसा नहीं चले हमरा पे लाठी लुया अर्जुन आओ का सार बेटी के चलते भैया हमारी मार मार हम बिना मतलब के माय गे एना में तो भौजी के तो मार देती भैया हटू ना हटू ना भौजी ये तू चुप ना तू कहनी चकेला भैया कल के हमरा मारला जाबे तक दू बोतल पानी चढ़तै ताबे तक छोड़बे नहीं अभी तक एको बोतल नहीं भेल तू चार बोतल चढ़ाओ कथी कहै छी चार बोतल हे जे तू हट ना कथी भेल लागू ला छोड़ दी ना ये मार छोड़ दी ना मार दी हट चुप कनका तू लाठी आरो कते माला डांस तोड़ देलक दोटा उखाड़ देलक हाय झगड़ा केला भेलो से बोल पूछियो ना कहता हमर बहिन के कल के बाहर रहला ऊ कह देल के नहीं बाहर बिया खिनता पहला की मार खिया देल के हमरा हाथ से नहीं माई से बात नहीं हम सोचलिए बेटी जाती है ना अंगना घर करते भाड़ा बर्तन करते चूल्ही चौका भनसा भात सीख सीखते तब ना ससुरा में जाते तो लूर रहते तो सास ससुर बड़ाई करते नहीं ये काकी झूठ भौजी हमारे बारे बार के मरल की है के बरलुई सिखबै ओकरा अपना पर तो कह लेते बुझला देखी तो केना कही अपना पति तो कह लेते केना ठोली देते रही कहते नहीं कहते नहीं कहते नहीं तू सिखबा वाला होइ छै सास बनै छै ओकर आय कैला ओकरा सिखबै छ उ जतऽ जतै उ मेहमान जेकर ननद टोल पड़ोस के लोग की कहतो से भौजाइ भऽ कऽ बट पिटल के तो लोग चबसी देतो जहिया से अले घर में तहिया से हरा करकट होई 7 दिन रात 24 घंटा तऽ चुप नहि आब तोहू भऽ गेल हम समझाबै छी नहि देखो बियाह कऽ देबो तो तोरा घर नहि रहतो ना काम धंधा तऽ तोरे रहतो वही से तो कहलिए एगो जेठ छियै मान के चलू तो मतार लेखा समझाबै छी कहाँ हम और हबै छी कहाँ हम समझाबै छी हम नहि छी जेठ तू छ जेठ आय बियाह शादी भऽ जेतै अपना ससुरा में चल जेतै करतै नहि करतै से जिम्मा तू हे लऽ ले है सुक्तिपुर वाली जेठकी ठीके कहै छौ ओकर उमर खेल कूदा वाला है काम करे वाला नहि आ तू कथी देह मोटाबे हैं सब दिन हम ही सब करू और भर भर छिपा खाते घूमते तो की तो माये छोट है त नहीं करती काम ये ले सागर ये ये my आ जा छोड़ दी ये करती पानी चढ़ जाओ ना पानी चढ़ा दू तीन गाड़ा मुंह पर मुंह मुंह पर हमरा तो मारल के यो हम पंचर बाबा हम हां ई ना भेल बात पानी चढ़वा वाला सीरियस से सिचुएशन चल जा अपने से कहीं पानी चढ़बबिए जा नहीं कोनो बात नहीं कोनो बात भैया कहल के या सब खर्चा हम ही तीर लेकिन पानी चढ़ाइए का छोड़िए अब बेसी पानी चढ़वा पड़ती तो मोटा जाते जाइ छी भैया के कहि एक बोतल चढ़ा देबी बेसी नहीं जा पर बुड्ढा हमने 10 20 बोतल चढ़वा पड़ता है उतना सा नहीं होती कुछो एक बोतल चढ़ाबा लेकिन तोरा सब के हम तमाशा देखा देबो बाद में ये थपिया दियो ये चल तमाशा देखेबे रुक ना तमाशा देखेबे रुक ना भगले का भाग गेली भाग गेली इस सौतीन कहियो नहीं सुधरते कहियो छोड़ दियो नहीं कोनो काम है त नहीं करब बुझलिए मार लगले होते तो सुधरी आए थुथुर ही एक नंबर के 100 गो थुथुर मारले त एगो जन्म लेलकी हाँ हाजिरा कभी से कर चलू।